पूछू। हम कहलियै से किया, लॉकडाउन में बाहर निकलि गेल रही? तऽ नहि यौ, कनिया कहलक लिपस्टिक लाबऽ लेल। हम कहलियै महाराज, तऽ ओ तऽ बेचारी खाली ठोरहे लाल करती, अहाँके तऽ पता नहि पुलिस वाला कतऽ कतऽ लाल कऽ देने हैत। हो, ई कोरोना बड्ड नीक चीज तऽ बड़ा बेजा। एक आदमी के कनिया से झगड़ा भेलै ओहि लॉकडाउन में। झगड़ा भेलै, ओहि बेचारा के कनिया जलखै देलकै। ओ जलखै देलकै, एक कर मुँह में देलकै, कहलकै आइये ई जे पुलिस जाइ छियै राशन वाला के 20-20 हजार रुपैआ दै छियै, एहि लेल नहि नून बुझाइया, नहि हरदी बुझाइया, नहि मसाला, कोनो स्वादे नहि अबैया। घरवाली चढ़ दऽ पुलिस के फोन केलकै जे हमरा घरवाला के भोजन में स्वाद नहि अबै छनि। एहि कोरोना के लक्षण रहै जे सबसे पहिने मुँह के स्वादे बिगड़ि जाइ छलै। जखने घरवाली पुलिस के फोन केलकै जे हमरा घरवाला के स्वाद नहि अबै छनि, पुलिस ओम्हर से एम्बुलेंस लऽ कऽ पहुँच गेलै, एकरा घरवाला के लऽ कऽ टानि कऽ चलि गेलै। 14 दिन के वनवास क्वारंटीन ओहिमे दऽ देलकै। ई बेचारा मोने मोने सोचऽ लागल, आरो भाई घरवाली से झगड़ा केनाइ बड़ महग पड़ल, ई तऽ 14 दिन के वनवास दऽ देलक। लेकिन एहि बीमारी में एकटा लक्षण रहै। डॉक्टर पूछे, बताइए आपके संपर्क में कौन सब आए थे? एकरा डॉक्टर पूछलकै, हाँ बताइए आपके संपर्क में कौन सब आए थे? जखने एकरा पूछलकै कि जोश में आबि गेलै, कहलकै डॉक्टर साहब, हमरा संपर्क में हमर कनिया, हमर सार, हमर साइर, हमर सरहोज, हमर सास, हमर ससुर। जखन पूरा ससुरारि के ओहि क्वारंटीन में बजा लेलकै 14 दिन के वनवास में, तब ओहि पर्दा के फाट वाला घर में से घरवाली के कहै छै, देखली ही मर्दबा से लड़बही तब सर सब प्राणी जी। तऽ ई कोरोना, अरे हम तऽ अपने आहा हा, ई कोरोना नीक चीज छलै, बेजाय चीज छलै तऽ नीको छलै। हमर अहाँके संस्कार खत्म भेल जाइ छल। कतहुसँ अबै छलहुँ, वएह पैरे घरमे ढुकि जेनाइ, नहि हाथ धोनाइ, नहि किछो केनाइ, ओहिना भोजन शुरू कऽ दै छलियै। लेकिन ई कोरोना जे एलै तऽ हमरा अहाँके सभ्य बना देलक जे अपनो घरमे लोक ढुकै छलै तऽ जूता पहिने खोललक, कपड़ा जे पहिरने रहै छलै सेहो खोलि दै छलै, स्नान करै छलै बाथरूममे, तकरा बाद घरवाली ओकरा पूर्ण रूपेण सैनिटाइज करै छलै ओ स्प्रे लऽ कऽ, आ तब कहै छलै आब घरमे ढुकू, नहि तऽ अपनो बच्चा कोरामे नहि लिअ दै छलै। ई कोरोना कालके जी हमर एकटा कविता कोरोना कालमे बड़ हिट भेल रहै कि गोर लगै छी नमस्कार हाय हेलो भऽ गेलै, आब तऽ गामोके महींस बफेलो भऽ गेलै। ई कोरोना काल में लिखल कविता कि गोर लगै छी नमस्कार हाय हेलो भऽ गेलै, आब तऽ गामो के महींस बफेलो भऽ गेलै। पहिने माय बाबू छल सबहक, आब भेल मम्मी पप्पा। सोचैत रहै छी बाहुबली के किया मारलक कटप्पा। पहिने घर में शेर छलै से किलो भऽ गेलै, आब तऽ गामो के महींस बफेलो भऽ गेलै। हो, ई बापो बेटा में चलै छलै हाय संत हेलो डैड, लेकिन ई कोरोना जे एलै तऽ लोक फेरसँ अपना संस्कारमे आबि गेलै, गोर लगै छी तऽ प्रणाम करै छी एहिमे। आ तकरा बाद देखियौ, पहिने माल जालके मुँह पर जाबी लगै छलै। जाबी किया लगै छलै? कियाकि ओ दोसरके जजात नहि चढ़ि जाय, ताहि दुआरे जाबी चढ़ायल जाइ छलै। भगवान एहन बीमारी भेजलखिन जे मनुक्खक मुँह पर मे जाबी चढ़लै। एहिसँ पता चलै छै जे मनुक्खो दोसरके जजात चढ़ऽके प्रयास करै छलै, जे भगवानके देखल नहि गेलनि आ ई बीमारी भेज कऽ मनुक्खक मुँह पर जाबी ई जाबी। आहा, मधुबनीमे नरसिंहपुरबे के दोकान छै कपड़ाके। कनियाके संगे गेलियै साड़ी कीनऽ लेल, कनियाके साड़ी पसीन करवा देलियै, कहलियै अहाँ पैक करबाउ, हम काउंटर पर बिल दै छियै। कनिया साड़ी पैक करबबैत रहथिन, हम काउंटर पर आबि कऽ कार्ड से बिल देलियै। ओ बेचारा हमरा पुर्जी देलकै। पुर्जी देलाके बाद हम बिना देखने, हमरे कनियाके साइजके एकटा लेडीज रहै ठाढ़, ओ मुँहमे जाबी लगेने, ओकरा कान पर हाथ रखलियै, कहलियै चलू भऽ गेलै। ओ जखन हमरा दिस तकलकै, हमर देह सर्द भऽ गेल। हम कहलियै सॉरी, अहाँ हमर नहि छी, गलतीसँ हाथ रखा गेल। तऽ ई कोरोना होइत छै भाई। ई कोरोना कालमे नीक चीज भेलै तऽ बेजाओ भेलै। लेकिन कविके कल्पना केहन होइ छै जे 2018मे हम एकटा गीत लिखने रहियै, मोर पिया भेलै घर घुसना हो, हमरा ठगिते रहै छै, आ 2019मे सबहक पिया घर घुसना भऽ गेलै। ओकर परिणाम भेलै जे देशके जनसंख्या जे 1 अरब 33 करोड़ छलै, ओ तुरन्त 2 सालमे बढ़ि कऽ 1 अरब 39 करोड़ भऽ गेलै। कोरोनाके एकटा इहो विशेष कृपा रहलै। जोरसँ थपड़ी बजबाके चाही, उम्हर तऽ चाचाजी सब बजेलखिन। एखन कुंज बिहारी जी गारिके वर्णन करै छलखिन, ओहिमे कहलखिन जे केकरो बेटखौकी कहऽके हेतै तऽ ई थोड़े कहबै, हे यै बेटखौकी सुनू ने, अहाँ हमर सजमनि किया तोड़ि लेलियै? एना नहि हेतै। बेटखौकी कहतै तऽ गे बेटखौकिए कहतै। लेकिन ई गामे में ई गारि छै, नहि तऽ शहरी जीवन में ई गाइरो के स्थिति बदलि गेल छै। आब तऽ घरवाला घरवाली झगड़ा केलक, घरवाली कहलक घरवाला के तू साला कुत्ता, उ कहलक तू साली कुत्ती, आ छौड़ा रहल कोन्टा धेने ठाढ़ कहलक हे, हे, हम साले पिल्ले। शहरी जीवन के यह व्यंग छै, एकरा कहल जाइ छै व्यंग। बौआ ई होम्योपैथ के दवाई छै। चुटकुला और व्यंग में यह फर्क छै, चुटकुला अंग्रेजी दवाई छै और व्यंग जे होइ छै होम्योपैथ के दवाई होइ छै। जेना ओकरा धीरे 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 होम्योपैथ के दवाई जेना जेना भीजै छै तऽ देह के बीमारी घटबै छै, तहिना व्यंग होइत छै। व्यंग के एकटा छोट उदाहरण दै छियै, तकर बाद दोसर कलाकार के मंच पर आमंत्रित करबनि। नेताजी मंच पर में भाषण दैत रहथिन, चचा जी ध्यान देबै। व्यंग के उदाहरण, लोहे ही लोहे को काटता है, नेता सब अहिना बजै छै, लोहे ही लोहे को काटता है, हीरे ही हीरे को काटता है। एतबे कहलखिन कि एकटा कुकुर आबि कऽ हुनका काटि लेलकनि। की बुझलियै? आब हमरा कहऽके जरूरत नहि छै जे कुकुरे कुकुरके काटै छै। एकरे कहल जाइ छै व्यंग। ई छै व्यंग जे बिना कहने बुझि जइयौ, ओ भेलै व्यंग। आ चुटकुला तऽ छै डायरेक्ट ओकर, लेकिन जे चीज डायरेक्ट सूट करै छै, अहाँ देखबै अंग्रेजी दवाइ बीमारी तुरन्त कमजोर कऽ दै छै, लेकिन ओकर साइड इफेक्ट ओकरा सङ्गे रहै छै। चुटकुला सएह होइ छै। आउ अहूँ सब जे बैसल छियै तऽ बस एतबे कहब कि साइड इफेक्ट आइ काल्हि होइ छै गर्लफ्रेंड। हाँ, ओहि साइड इफेक्ट के संगे नहि रहब। अपन जे बाबूजी कीन देने छथि या कीनऽ वाला होइत, हुनका संगे रहके गुजारा करब, नहि तऽ गर्लफ्रेंड जे छै हमर एखन एकटा आबि रहलैया नवका रैप। हाय रे कलजू की हवा बहल नवका, छौड़ा से मोछ कटाबे झोटा राखे लमका, जकरा कटेबाक चाही तकरे बढ़ाबै छै, जकरा बढ़ेबाक चाही तकरे कटाबै छै। लड़का आ लड़की में फर्क नहि बुझाइ छै, के अछि लड़का के अछि लड़की कनियो नहि चिन्हाइ छै। दुनू के देह पर में जींसे के पेंट छै, दुनू एके कॉलेज के स्टूडेंट छै, दुनू के हाथ में 4G mobile छै, हंसै छै छौड़ा तऽ छौड़ी मुँह स्माइल छै। राधे भाई वएह लिखै छै जे देखै छै। हम बहुते किछु नया सुनायब। मोबाइलमे जे देख लेलियै तकरा रहऽ दियौ ने, ओ तऽ अहाँके घरमे अहाँके जेबीमे। हमरा एक गोटा कहलथि राधे भाई कोन बड़का कलाकार छथिन, ओ तऽ हमरा जेबीमे रहै छथि। हम कहलियै भाई कोन ने? कहलकै यौ महाराज अहाँके मोबाइलमे वीडियो रहैया, मोबाइल हमरा जेबीमे हरदम रहै छै, तऽ हमरा जेबीमे नहि भेलहुँ। कहलियै गोर लगै छी अहाँके जी। तऽ एक बेर चाहब जे अगर नीक लागल हुए तऽ हमरो लेल जोरसँ भरभरा दियौ सब गोटे मिलकऽ। बहुत बहुत धन्यवाद। कहलकै नैन लड़बे नहि कयल तऽ प्यार केहन, नैन लड़बे नहि कयल तऽ प्यार केहन, बात बनबे नहि कयल तऽ विचार केहन, आ जकरा लेल हाथमे मेहदी रचेलहुँ ओ तकबे नहि केलक तऽ श्रृंगार केहन, ओ तकबे नहि केलक तऽ श्रृंगार केहन। हमर भैयारी दाँत निपोड़ि कऽ वीडियो बना रहल छथिन आ गाम पर जथिन तऽ कनिया के देखेथिन, देखी रातिमे राधे भाई आयल रहे। हमरा ई नहि बुझाइया जे बियाह ई अपना भरोसे केलखिन कि राधे भाई के भरोसे केलखिन। अपना कनिया के अपने खुश राखऽ के प्रयास करू। राधे भाई के सहारा लेब तऽ अमिताभ बच्चन वाला हाल भऽ जायत जे एकटा ऐश्वर्या राय के पटाबऽ में दुनू बा बेटा लागि गेलै, कजरा रे कजरा रे करऽ लगलै। आओ बहुत सुंदर अपने लोकनि सुनि रहल छी। अब मंच के कनि गतिशील करी और मंच पर आमंत्रित कर।